हाली हाली लहसुन पीस लै छियै, मछलीमे धरब। के है ई भूला घर? एकर मामी तामी तऽ नहि छै। पीस लेलक कनिया? हँ, ये पीसते नहि छियै, नहि देखै छियै? कनि तू पीसऽ तऽ हम अबै छियै। कतऽ से एतै चलि एली तुरन्ते? अरे, भूला के महफिल आबै छै बुढ़िया। कथी है, कथी है? हमर घर से टुकुर टुकुर तके है, अपन घर में टुकुर टुकुर तकते तऽ नहि होतै। है, तोरा घर एगो नया मेहमान गेल छ, ओकरा हम ताकि गेली तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? एकरा तकना से कथी होइ छै, ककरो मालूम नहि है से। है, हमरा तक ने की भऽ जाइ छै? हैं, जे मन में आबै से नहि बजत। हम जेहन तेहन नहि बाजै छियै। ई एकर के तकै छै कि नहि कि केहन केहन गरड़ के खसि जाइ है, तऽ कहि देलियै, हमर घर में नजर गड़ा के नहि तकत, बुझलखिन कि नहि? तऽ बात ठीक नहि हेतै। बियाह के अंगना घर छियै, ककरो कुछो भऽ जेतै तऽ हम कथी करब? तोरा बेटा के हम बियाह रोकऽ गेल छियै? जाने करिहे बियाह। आ नहि रोकऽ गेल छै आ ककरो तकते ककरो मन खराब भऽ जेतै तऽ आँय, अपन आँखि कने सम्हारि के राखल। केहन केहन के बकरी पटरू के या माल के खेलकै तऽ नहि पेट भरलैया? तोरा कोनो दिक्कत? हमरा कथी के दिक्कत होतै? दोसर के करे है कि नहि तऽ अपने पर पड़े है। बियाहल बेटी घर में है बैठल, पुछबो नहीं करे है ससुरा के लोग सब। एना जे उलहन दै छ ने, हमर बेटी के बारे में जे बुराई करै छ, तोरा बड़ भारी पड़तौ। भारी पड़े है? हमरा कथी भारी पड़तै? कहि देलियै तो ओते बात सोच के राखो दिमाग में। तोरा गर्मी फेकने छौ। बेटा के बियाह होइ छै तऽ तू बड़का शान देखै छै हमरा। पिंगला से तू लेलही टक्कर, तोरा हम देखै छियौ। हाँ, हम खैली। अहाँ खैलियै? हाँ, हम खाना खा लेली। आ सुनू ने, यानी हम कथी कहै छियै। हाँ, कहू ने। देखियौ ने, भैया गेलै टेंट वाला से बात करेला। ए, भैया गेलै टेंट वाला से बात करा? तऽ सुनू ने, एम्हर एगो बात के छी। उ जे सोमवार पर जे घुरमित रहै, मला फेर जे जब भी करैत रहै, हाँ हाँ, उहे स्टेज कभी लऽ ले लागे तब बड़ बढ़िया लगतै। हमरा भैया तो पैसा नहीं है। पैसा के कोन बात है, टेंट वाला के 10,000 रुपया बेसी देती तऽ अपने उ दऽ देतै। अहाँके 10,000 किन के बुझाइ है? 10,000 लगे नहीं दूसरो काम भऽ जेतै। आ बात रह गेली 10,000 के, हम ही दऽ देबै, लेकिन कहबे करबै घुरमुआ लिए लागे। ए, तऽ अहाँ देबै तऽ होतै, हम कहि देबै भैया के। ये भौजी अबै से फोन राखि दू। हाँ, होतै, लू, बाय। आइए। हाँ भौजी। कते रहै छी अहूँ बात करी? तऽ अखन तऽ बियाह भेल होइया ने, आ ताली फोने में रहै छी लागल। हठो सारे, बियाह शादी के घर है, कनी काम धंधा करब तऽ नहि होत? आइए भौजी, फोन करने छलै, हम नहीं उठी तऽ कथी कथी उ। आइए, बियाह शादी भऽ जाय तऽ हठो सारी घर वाला तऽ लऽ तऽ रहबे करब। आँय, अखन तऽ से फोन में रहै छी हठो सारी बिजी। उ काम से छलै फोन करने, बुझलियै? काम से फोन करने छलै? ओकरा तऽ कोनो काम धंधा नहि रहितै दुआरे हठो सारी फोन में लागल रही। अहूँके काम धंधा नहीं हब? उ कहीं नचवा वाला स्टेज वाला सोमवार चाहिए हमरा, तऽ हम कथी करे? नचौआ वाला? हाँ, अपने मने नहीं घूमैत रहे स्टेज पर। ए, उ सोमवार पर कनिया बर रही घूमैत से? हाँ। तऽ कहियो ने ओकरा बाप के खर्चा करे लागे, ई लोग के तऽ से देती नचौआ वाला। उ कहीं 10,000 छोड़ देबे हम। 10,000 में उ सोमवार करवा देती उ नचौआ वाला? झूठे के 10,000 लगले किच किच करै छी। 10,000 के सट्टा में अपन 20,000 दऽ देते ने उ। अखिनते से जब फंसा के पछ लगा जे दौड़ी है। आइए, जब ओकरा शौक है तऽ अपन शौक पूरा नहीं करू को? शौक पूरा है। छड़ा सुन ना, बियाह में वही ना फरमाबित रहे, हमरा 4 लाख वाला गाड़ी चाहिए, हमरा एते बरियाती जेते तकर पूरा भारपन करब हे, ई चाही, ऊ चाही। तऽ कते से ओकर शौक सोहर पूरा करते ये? उ कुछो हमरा नहीं कही। जितने रहते हम उतने देबे, हमरा नहीं कोनो जरूरी है। कोई खाली सोमवार बना देब, आ बनाओ चाहे नहीं बनाओ, हमरा नहीं को फोन करत तब बतियाब। ओकरा से बेसी तऽ एकरे शौक लागल ही। ई कहना जे जे कहती से से कर। हे, बर्तन कल पर धैली, मजलू, हम अबै छी कनी। भऽ गेलै, आब कनि काल मेकअप कऽ लै छियै तऽ भऽ जेतै। की बुझै छी अपने आपके, हैं? बाबू। हैं? कथी भेल हौ? कथी भनभनाइ छ केले? गई, ई सप्तरी वाली नहीं छौ? सप्तरी वाली कथी भेलै से हौ? गई, ओकरा घर एगो महिला रहे, हम कनिका ताकि देलियै से हमरा तते बात कहलकै ने जे की कहियो तोरा। आ तोहर बारेमे बुराइ करै छलै जे केहन छौ तोहर बेटी, जे बियाहल बेटीके तू घरमे रखने छै। छोड़ो ने बाबू, तू कते पिताइ छौ, बात सुन के लगे आब लोग के तऽ कह के मुंह भऽ गेलै हमरा दिया। तू कते के मुंह बंद करबह आब? मुंह पूरे गांव के हम मुंह बंद कर देबै। बेटा के बियाह कर रही तऽ छमर छैया करे है। देखै छियै हम केना ओ बेटा के बियाह कऽ लै छी। इंगला जेहे कहतै सेहे हेतै। जेहने तोरा बुराइ केलकै ने, तेहने तोहर गोर पर अगर ओ नहि खसलै, हमरो नाम इंगला नहि, याद राखि ले तू। एको बारी सोचल के सब तोरी वाली केना बाजि देके फट देबै केकरो भी बुरा लगतै ने। My गे बुढ़िया बाहर निकलना। कथी बोल रहे? कहलो कथी है? हाँ। मटकोर दिना 10-15 हजार रुपया दिया। मटकोर दिना? हाँ। कथी करबी 10-15 हजार? छारा सभी नहीं, सब पार्टी साटी मांगी है। ए पार्टी साटी करे ला? हाँ। तो तू चिंता कैले कर छी, दऽ देबो कि नहीं? जे खर्चा होते से देबै की? खर्चा होते से देबी कि हमरा तू ढोवा देबे? तो उहे हेतै ढोवा देबो, उहे 10-15 हजार में भऽ जेतौ कि नहीं? हाँ भऽ जेतै। हाँ तो पूरा। भऽ गेलै, दऽ देबै। अरे 10 बेर बेटा के बियाह करबै से एके बेर करबै ने, खुशी खुशी खर्चा करबै। आ बियाह में दे दिन त। अच्छा बिहो में दऽ देबो, भेलै कि नहीं? तो हम कहि दी छारा सबके। हेतै हेतै। आ एकदम आ बढ़िया डीजे एकदम तलगर होय के चाहिए, सीधा पीती छारा सब एकदम। तो उ तोही मस्त सब है। जो ने डीजे बने त हम जेबै। हो गे। बाप नहीं उ घरे त की कहै छै, अपने जाके करबै कि नहीं? हाँ उ पठिया छारा रही नहीं। हाँ। से ओकरा काका के बियाह में एकदम तलगर डीजे रहे, वो के वही छारा से जाय से हम पूछा कोई से रहे डीजे मंगबे नहीं से। होते जो पूछ। ठीक है हिला। कतऽ चलि गेलै छौड़ा? गाछियोमे नहि है, नहि टोले पर छै, तऽ आखिर गेलै कतऽ? कतौ ने कतौ तऽ आखिर छै, खोजऽ पड़तै। काजल, काजल ये। ओए कथी कहै छियै? आ घरे में घुसल रह, कहलियै एंटको वाला दिया नहीं कहना छलियै। हाँ। बन्हा लेलियै, 60,000 रुपया लेलकै। 60,000 ले लग? हाँ। बहुते महग नहीं बुझे अहाँके। अरे 3 दिन आके हबो करे ने। आ यहाँ के बहिन कथी कहै छल? कथी? उ सोमवार पर नहीं रहे, घुरमी नाचित रही है। हाँ। से वाला बोलू बनबऽ लागी। हे ओहि के कहै छलै बहुते पैसा, बड़ पैसा, हमरा पैसा है से होते। उहे बहिन के तोर निजमान देतो ने उ पैसा। कोन वाला पैसा? उ सोमवार के। देखै न तऽ- छियै, सुनै छियै कथी कहियै से? ओहि लड़का सबसे पहिले बेसी उतावला अहाँके बहिने होइए। अच्छा हौ न, आ देतै तऽ कथी भऽ गेलै, अपने सबके नीक रहतै ने। बाप रे, हमरा सबके बियाह भेल, हम सब अहाँ अपना मतारी बाप के कहाँ करी कि ई लेबै उ लेबै, जे हे देलकै ओहे हम खुश रहली। तऽ यही एकटा बहिन छी तऽ नहि कहियै? ना, हम सब कोन 10 गो बहिन रहियै, हम सब तऽ अकेले छी। कहियो ने नहि करे के मन है, पैसा लागि जेतै बेसी तऽ चुप छुटक ना। नौटंकी करै काम से हमरा जे कर बौआ कर दियौ, बने नजमाने देतै तऽ आओर बढ़िया है ने, टोल पड़ोस के आदमी देखतै, नचौआ पर चढ़तै दुनू गोरा तऽ नीक रहतै। बड़ चिकन बात बजलियै। आ ई एको बार जे दिमाग में सोचै छियै जे 10-15 हजार रुपया जे हम ओहिमे खर्च जायब करला तऽ भनसिया सबके दऽ दितै तऽ नहि होइतै? आ ये उ पैसा अहाँ देबै कि उ देतै? उ देतै, उ देतै, कथी उ देतै? बियाह भेला है ने, साइके पछ लऽ कऽ दौड़ऽ लगली, बुझली ने? चुप न, कते दिन रहती अभी अइया? कते दिना रहतै? हँ दऽ भैया, दियखिन ते। ओकरा जरनी पड़े हमरा पर, बुझलू? या, आ चुप। जरनी पड़तै तऽ हम ओते चीज करबे नहि करतै, बुझली ने? एहन बात नहि बाजू हमरा। जो सहेली सबके कही के जो ना टोल में सोमवार पर चढ़ फोन करी काल्हि जाइ से आइए चलि जेती, चलि जा बिन बियाह ले। आ जा कने हम देखै छी ओनी माँ। ई तऽ यार कोनो काम के नहीं मुढौसा। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बात करते हैं। जब नैना बातें करते हैं तब दिल मुलाकात करते हैं। हाय हाय कते सुंदर है। सच में हम सुंदर छियै? ये अहाँ तऽ खाली हमरा दिल में छियै, अहाँ छाड़ि क्यों नहीं है। रे कथी से छोरी छोरी से बात करै छ? आय तोरा पुतहु से। कथी? तोरा पुतहु से। बियाह छौ तोरा, काम धंधा ओते पड़ल नहीं छ। चल तऽ घर, चल बखलेला। अरे गे जब बुझै छी मरद पुरुष कोई नहीं छ घर में, सब काम तोरे करे पड़तो, तू गोबर के चोट संग की बात करै छलियै? कथी भेलै दीदी ये? ए एकरा बहिन के बियाह है, ओहि दुआरे जाय पड़तै एकरा भैया। तोहर बियाह छै कि ओकरा बहिन के बियाह छै? आय हमर बियाह? हाँ ये अहीं के बियाह हम। ए, ए हमर बियाह राधा संगे करबा हे? जतै आखे बता तो त भ गेल छी। आय बियाह फिक्स भ गेल छै, उ मोटकी संगे तोहर बियाह कर देबो, दिमाग नै ह? ओकर बियाह भ गेल त कई गो बियाह करती आय? हमरा बुझाइ छै ई पिंगले बुढ़वा के कोनो करतूत है। माय एने सुन ना कनी, हम अबै छियै। ये कतऽ जाइ छी यै? अबै छियै। अरे दीदी कथी बोल तो कुछ हमरा की बुझाय है। हाँ। उहे न ई राधा राधा जे कहियो। हाँ। ओकर बाप नजर के कारा है, बुझलियै? हाँ। कुछो कह देलकै हमर बेटा के तब ओकर मति घूमि गेल है। कथी करिए कनिया, आब हमरा कुछो नहीं फुराय। कोनो धामी से देखा दे ना ओकरा। धामी तामी से कथी देखेबै? हमरा बुझाइ बुढ़बे के कहऽ पड़तै। जा एकरा गरिएबै नहि ने ता नहि उ सुधरतै। आ गरिएबी नहि, सीधा मुँह से कहबै। राधा, ए राधा, राधा। नहीं कस के निकलबो ना माथा दुखाए लगते। राधा राधा बिना भुल्ला बयाधा ए राधा। ए आ काका अब तू काका नहीं रह गेला, अब तो हमर ससुर भगला। आशीर्वाद दा, आशीर्वाद दा। सार तेहन के ठोक के देबो ना आशीर्वाद सार ऊपर चल जेगा। दिमाग छौ कि ने? चल निकल। तोरा न हो दिमाग। राधा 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 हगा ये नहीं ना काका फंस गेला, गेट में लटक गेला। आय आय दिमाग नहीं छो ओते कस के कहूं ओकरा बजल किया। अरे माथा दुखो तो काट देबो खून ते बुरबा हम। अरे सार बेटी हमर हम नहीं बाजी। राधा कथी कहै छी? हाँ ई कैला बजली अगरा? हम नहीं बजलियै एकरा। तू नहीं बजली, हम बजलिए। हे अब केला झूठे फूसे के देर करबा, एकरा जोरे हमरा बियाह करा देना। है बियाह शादी वाला बात नहीं तो तोर माता फिर किसी है तू। हो काका नहीं ससुर जी, ससुर जी नहीं पीतत, यहाँ केला ओते टेंशन लै छी। अब फिर देख तोर माता कुछो कहतो नहीं। फिर ठीक बात नहीं होतो। पूरा रिक्स हमरा पर नहीं, ये कुछो नहीं करते। पक्का नहीं? पक्का पक्का चैलेंज। लग गया तो मला बुआ दे जल्दी से लग गया। आ सर बियाह खेल नहीं छै अखन क ले आ कनी देर कभी हम नहीं केलिए कहाँ केलिए मलेटा फेरली तो जूता लऽ के मारबो। नहीं नहीं होते एहन सुन कोनो बात नहीं होते। शुभ काम में देरी नहीं कर। आ, ले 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 हम असगरे थपड़ी बजा ली छो। आ गेलियै समझे नहीं अपने थपड़ी बजा लिया ना। पेराव ना पेराव ना। छोड़ मारबो ने एकटा थप्पा। गे कथी भेलु तोरा? एना कैले करै छियै अहाँ? आँय हम नहीं करै छी, अहाँके बेटा बियाह करल। हाँ गे my हम करै छी बियाह, बीच में देखी ताब के सब बियाह भंगार देलक। दे लाने मला। चुप रे मारबे के थप्पड़ ना। टोल पड़ोस के छथिन एना करते ते हेतै। आब कनी गलती से बजाइए गेलै कोनो कोनो बात तो बात के दिल पर लेतै। गलती से तू हमर बेटी के बारे में कथी कहने छलहा? से बात नहीं है। भेल बियाह बेटी के घर में रखने छ कह के हैं हमर बेटी एते खराब आ तोरा घर में एगो मेहमान गेल रह हम ताकि देलिए त कथी जुलुम कर देलिए। गलती भ गेलै कहली। भोगा जहिना तू हमरा बेइज्जती केने छला ने तेहने तोरा हम बेइज्जत क के राखब। बजै के मुँह है तऽ जे मन हवे से बजि दै छी। कहियो ई पुछलिएगा कि हाँ बौआ कैला आयल छी, कोन मजबूरी से छियै कहू तऽ? आ छोटको छोटको बात ला सट दबर उलहन दऽ दै छी। हे बुआ हे माफ कर दू, गलती भऽ गेलै हमरा से। कनि अहाँ अपन बाबूजी के समझाबियौ ने जे हमरा से गलती भऽ गेलै। अहीं कहबै तू बात मानतै, हम आइ दिन के बाद नहि देब उलहन, सचे कहै छी। हौ बाबू अब तू हमरा खातिर केला केकरो जिंदगी बर्बाद करै छ, छोड़ दो नौकर बेटा के। आज तोरा अपना में पड़ल त पता चलल ने। यौ ई कथी के बात भरल, जल्दी से ना बियाह कराओ ना। चुप ना। ताहि दुआरे दोसर में औरी उठाई से पहले अपना सोचऽ पड़े। तोहर एगो बचन से हमरा कते तकलीफ भेलै हमर बेटी के से हम बुझै छी। तकलीफ की होइ छै से बुझला ने? माफी मांगै छै तऽ गोरो पकड़ऽ पड़तै, गलती भऽ गेलै तऽ कथी कहै जे तू कथी के माफी हम मांगै छी? कहियो हम कहियो बजल छलियै? फर्स्टे दिन बजि देली तकै छलखिन तऽ। अच्छा ठीक छै, आइ के बाद एहन गलती नहीं है आ दोबारा तू सोचबो नहीं करिहे, ने हो ने तऽ इहो से भारी अंजाम तोरा भोगऽ। यौ ससुर जी कथी के भारी तारी इंजाम भरल, हमरा जल्दी से ना बियाह करा लाने के मला। ठीक छै जा, ठीक बतै जो। यौ ससुर जी अहाँ बदली छियै, बदली छियै अहाँ। रब सर हम ससुर ससुर करै छ साला पागल। देखली बेटी जे दोसर के बुराई करै छै ने अपने पर पड़ै छै। तो फेंक एकरा तू चट दे बर मन लक दो लेला दिमाग ना हो।